तराई मधेश में हरेक समय हरेक राजनीतिक परिवर्तन या हरेक राजनीति के मुद्दा बनै छै चूरे संरक्षण। प्रदेश सरकार से लऽ कऽ स्थानीय सरकार से लऽ कऽ और संघीय सरकार सबके मुद्दा छै जे चूरे के संरक्षण करब, तराई के मरुभूमि से बचायब। मुदा अवस्था ई छै जे तराई के चूरे दिन प्रतिदिन विनाश भऽ रहल छै। राष्ट्रपति चूरे संरक्षण कार्यक्रम होइ छै, प्रदेश सरकार जखन बजट लबै छै तऽ प्रदेश सरकारके अपन बजटमे चूरे संरक्षणके प्राथमिकता होइ छै। तकर बाद स्थानीय सरकार जे बजट लगै छै ओहिमे राखल जाइ छै। मुदा चूरेके अवस्था ई छै जे दिनानुदिन भू माफिया कही या क्रसर माफिया कही ओकर मिलोमतीमे स्थानीय प्रशासनके सक्रियतामे वा संलग्नतामे चूरे विनाश भऽ रहल छै। अवस्था इएह छै, सुनऽवला कोइ नहि छै। आइ किछु अभियानी सब चूरे संरक्षणके माँगके लऽ कऽ दू गोटे अभियानी सब आमरण अनशनमे बैसल छथि। हुनका सबके सङ्गे हमसब किया एहन अवस्था किया एलै जे अहाँ सबके आमरण अनशनमे बैसऽ पड़ल? कि प्रदेश सरकार जे बेर बेर ज्ञापन पत्र धरना जुलूस देलिए ओ सरकार आमरण अनशन के बादे में मात्रे सुनत? ई तमाम विषय वस्तु आइ अपने सबके देखायब। की नाम भेलै? अमन यादव। अमन जी, अहाँ सब आमरण अनशन किया बैसल छियै? हमसब चूरे चत्था वन जंगल संरक्षण अभियानी छी। हमसब सिरहा मारुति सीमेंटके जे सिरहाके मारुति सीमेंट उद्योग जे छै ओ जे वन बुटेनके जगह अतिक्रमण कऽ लेने छै, ओ अपना नाम पर करबा लेने छै। ओहि लए आरो व्यक्ति रहै अपना नाम पर करबेने तऽ सिरहा के अदालतमे जाकऽ मुद्दा केलकै तऽ ओ तुरन्तके तुरन्त रिटर्निंग चलि गेलै। लेकिन सिरहा मारुति एतेक पावरफुल व्यक्ति है कि ओकरा नाम पर के जगह अखन तक रिटर्निंग नहि भेलै। अगर ओ वास्तवमे जगह ओकर प्रतिक्रियासँ छै, वास्तवमे ओहि जगह मिल सकै छै तऽ ठीक छै, मंत्री साहेब सब आबिकऽ कहू, मुख्यमंत्री वन मंत्री, नहि नहि ओकर जगह है। हम ओही सबके लऽ कऽ अनशनमे बैठल छी। और सिरहाके डेफो कार्यालयमे अथी वन डिवीजन कार्यालयमे भी भ्रष्टाचार भेल छै, सेकर वीडियो सब हमरा सबके पासमे छै। एहि सबके लऽ कऽ भ्रष्टाचार भेल छै सिरहामे, जेनाकि बाँसके बिरुवा रोपऽके लागि गेल रहै वृन्दावन समथिंग नामके जंगल छै, लाहनसँ 7-8 किलोमीटर अगाडि 19 कहि कऽ छै वार्ड नम्बर। ओहिमे ओहिनेके स्वयं ओहिके वनके जे अध्यक्ष छै, ओहि 19 नम्बर वार्डके वनके अध्यक्ष, ओ कहलकै कि बोलू 4000 बिरुवा नहि आयल है, लेकिन 3000 बिरुवा जरूर आयल है। ओहि 3000मे कतेक लागल है से तऽ अपने सब देखे लेने छी, तऽ 1000 तऽ ओहिना भऽ गेलै। ताहिके बादमे बिना सिस्टमसँ ओसब बिरुवा खरीद बिक्री कयने है, तकर भी हमसब अपने सबके देव ज्ञापन पत्र ओहिमे सारा किछु हमरा सबके लिखल छै। से बात जेना मारुति उद्योगके लऽ कऽ अपने सबके आंदोलन के लिए एहिसँ पहिलहु आंदोलन भेलै, मुख्यमंत्री सब जाके कहलथि अहाँके जे हमसब एहिके समस्या समाधान कऽ देब, बहुत दिन भऽ गेलै ओहो कहला, मतलब ओ सब कोनो चासो नहि लेलक किएक तऽ प्रदेश सरकार लग तऽ अपने सब बेर बेर गेलियै। जी, हमरा सबके अभियानीय साथी ओही ठिमनके स्थानीय वासी सब वार्ड नम्बर 9 आ वार्ड नम्बर 10 के साथी सब एगो सरकारी जगह बचाओ अभियान कहि कऽ अभियान खोललकै। ओहो सब ओहोमे के साथी सब जेना लक्ष्मण यादव सब भऽ गेलै, महेन्द्र सब भऽ गेलै, ओ सब एहि अहू संस्थासँ एहि अभियानसँ जुड़ल छै आ ओहोके अभियानसँ जुड़ल छै। ओ सब भी बहुत सहयोग कऽ कऽ मुख्यमंत्री साहेबके ओहिठिमन लऽ गेलै। लेकिन मुख्यमंत्री साहेब एतेक तक कहलकै कि ई मारुति सीमेंट कतबो पावरफुल व्यक्ति होतै, कतबो पावर लगा लेतै, चाहे दुनियाके कोइ एतै, ई जगह रिटर्न करऽ पड़तै, करबै, लेकिन अखन तक रे कोनो किसिमसँ सुनवाइ सब पर मुद्दा सेहो लगेने, अहाँ सब कहने छी मुद्दा खारिज करू। जी, हमरा सब पर जम्मा 7 आदमी पर मुद्दा लगेने छै सर। ताहिमे 2 आदमी ओहिठिमन प्रहरी सब पकड़बेने रहै आ आओर आदमीके नाम पोलुआमे 5 आदमीके मुद्दा देने छै सर। जेनाकि मुद्दा दिएके क्रममे की भेलै, हमसब ओहिठिमन कोनो मारि झगड़ा तोड़ फोड़ करैके लागि नहि गेल रही आ नहि हमरा सबके ओहन कखन धारणा बनलियै कि हम एकरा से मारिके करबै। हमसब अभियानी छी, ककरो निम्ने सलाह देबै, निम्ने सुझाव देबै कि सर कनिक ई सब केना कऽ कयल जाउ। बहुत जगह धारो सबमे जाइ छी तऽ ठेकेदार सबके थ्रेट सब अबैत रहैए, तऽ हमसब पाँव जोड़ि लेलियै, एना कऽ हाथ जोड़ि लेलियै आओर कहली कि अपने सब जे हइ कनिक हमरो सबके बात राखल जाउ, ई सबके खनन करऽसँ पहिले कनिक सोचियौ, मापदण्ड विपरीत नहि खनियौ, से रिक्वेस्ट कयली। तेनाहिते ओहि वन डिवीजन कार्यालयमे जे पुगली तऽ हमसब ज्ञापन पत्र बुझाबऽके लागि गेली, ज्ञापन पत्री बुझबऽके लागि गेली कि काम जे भेल छै आर्थिक वर्ष सबमे तऽ ओकर विवरण सब देबऽके लागि। कोनो किसिमसँ ओसब गेटे नहि खोललकै सर, कि गेट पर हमरा सबके भीतरी जाहे नहि देने छै। जहाँ समय कि 2-3 टा पत्रकार सब ओहि लगन पुगली, केना नहि केना पत्रकार साहेब सब तऽ मित्र सब तऽ कतहुसँ कतहु पुगि जाइ छै, पुगलै, हुनको सबके भीतरी नहि जाय देलकै सर। लेकिन ओ सब झूठा मुद्दा लगा देने छै हमरा सब पर। एहि मुद्दाके दबाबऽके लागि मारुति सीमेंट और ओहि डिवीजन वन कार्यालयके प्रमुख सुभाष चंद्र दासके सबके मिलोमत छै कतहु ने कतहु। जेना अहाँ सब एहिठाम अनशन बैसऽसँ पहिले तऽ प्रदेश सरकार छै जे जकर अधीनमे अहाँके वन कार्यालय सब पड़ै छै, ओकरा सबसँ बात कऽ कऽ कि हमरा सबके ई समस्या है ओ समाधान नहि कऽ कऽ एकासी अहाँ सब आमरण अनशनमे बैसऽ पड़ल किया? जी नहि सर, अपनेके हम अपने जानकारी करा दी कि हमसब डायरेक्टे आमरण अनशनमे नहि बैठल छी। हमसब बारम्बार पटक पटक प्रेस विज्ञप्ति के साथ साथमे ज्ञापन पत्र प्रमुख कथी सभा सॉरी लाल बाबू राव जी के, हाँ, मुख्यमंत्री साहब के, वन मंत्री राय सर, हाँ राम राय जी के, मतलब सचिवालय सचिव में, मतलब काठमांडू अपने के केंद्रीय में, मतलब सब तर हमसब पुगा लेने छी। यहाँ समय कि राष्ट्रपति तकरी पुगेली, प्रधानमंत्री तकरी हमसब माध्यमसँ पुगेने छी आ देने छी ज्ञापन पत्र। आइ जेना आइ तऽ अहाँ सबके दोसर दिन भऽ गेल है ने, तऽ दोसर दिन भऽ गेल तऽ सरकारके कोनो पक्ष या कोनो निकाय अहाँ सबसँ सम्पर्क केलक कि नहि केलक? जी, कनिक एकटा बात छुटि गेल, तऽ हमसब ओहि पुगैली, पुगेलाके बादमे हमसब लास्टमे एहि बीचमे आबिकऽ अपनेके 17 गतेसँ आन्दोलन करैके सोचली। 10 दिन तक सर रेलवे पैट्रिक लगन मुख्यमंत्री गेटके अगाड़ीमे धारणा देली। 2 बजे रौदामे, कतेक रौद छै से बुझले बात अपना सबके जनकपुरमे, कोनो किसिमसँ एकोटा नहि तऽ कर्मचारी नहि तऽ एकोटा नहि मंत्री आबिकऽ हमरा सबके सपोर्ट केलक कि नहि अहाँ सबके मांग पूरा हेतै चाहे की हेतै, एहिपर बातचीत कयल जाउ, अपने सब ठंडो नहि बैठल जाउ। कोनो किसिमसँ अखन तक कोनो सुनवाइए नहि केलक सर, से बात। ताहि दुआरे बाध्य भऽ कऽ हमसब लास्टमे आबिकऽ डायरेक्ट do and die पर तैयारी भऽ गेल छै। या तऽ मारुति सीमेंट जे जगह अतिक्रमण केने है ओ सरकार कहि दौ कि नहि ओ अतिक्रमण नहि है ओकरे है, ताहिके बादे हमसब कुछ करबै। हाँ, आ नहि जब तक ओ खाली नहि करतै ता धरि कोनो भी कीमतमे हम ई अनशन तोड़ऽवलामे सँ नहि छी। की नाम भेलै? हमर नाम रानी राय भेलै। अपने सब किया अनशनमे बैसल छी, की की मांग सब है अहाँ सबके? हमर मांग छै 5 बुंदे मांग छै, जेकि हुनका मुख्यमंत्री से वन मंत्री तक पहुँचाबैके बहुत प्रयास केलियनि, लेकिन ओ नहि सुनैके कारण हुनका हमरा सबके शांति जुलूस करैत हुए भी नहि सुनलाके कारण हमरा अनशन पर बैठेके बाध्यता प्रमुख जीव सब हमरा सबके बाध्यता बस एहिठाम बैसैके प्रयास केलथिन, जेकि हमरा सबके बैसे पड़लै। दोसर जेकि मांग पढ़िके सुनाबि दै छी, चुरे अभियानीहरू लगायत झुठो मुद्दा खोजी गरेको गर्नुपर्ने हो, झुठो मुद्दा खारिज गर्नुपर्ने हो। वन निकायवली 251 दफा 22 लाई मेची डिभिजन वन कार्यालय सिरहा प्रमुख सुभाष दास आर्थिक कार्यक्रम सञ्चालित गरेको र सो कुन आधारमा गरेको त्यसो छानबिन गरी प्रतिवेदन सार्वजनिक गर्नुपर्ने। तेस्रा मुद्दा, मारुति सिमेन्ट हाथभित्र वन भुटेन जग्गा मार्फत प्रकरण सम्बन्धित 1.5 वर्ष पहिला जिल्ला प्रशासन कार्यालय सिरहा डिफो वन कार्यालय सिरहाका प्रमुख सुभाष दास संयोजकतामा गठित समितिले अहिलेसम्म प्रतिवेदन सार्वजनिक नगरेकोले कुन अभावमा प्रभावमा प्रतिवेदन सार्वजनिक नगरेको हो त्यसो छानबिन गरी वन बुटेनको जग्गा पुनः वनमा फिर्ता गर्नुपर्ने हो। 4 नम्बर, यस आर्थिक वर्ष डिभिजन वन कार्यालय सिरहा कोटेसन मार्फत खरिद गरेको फलफुलको बिरुवामा गरिएको अनियमितता सम्बन्धित छानबिन गर्नुपर्ने हो। 5मा, आर्थिक वर्ष 2076 र 2077 र 2077-78मा डिभिजन वन कार्यालय सिरहा गरेको कार्यहरूमाथि छानबिन गर्नुपर्ने हो। जेना अपने सबके हिसाबसँ ई चूरे ओहि क्षेत्रमे अहाँ सबके जिल्लामे कोन हिसाबसँ विनाश भऽ रहल छै कि अहाँ सबके? चूरे सर जे वृक्ष काटि लेने छै ओहिपर जल्दी रोपण नहि, अखनो तक रोपण नहि भेल छै, अहाँ जाबिके देख सकै छी। दोसर, अहाँके नदी खोलामे एते उत्खनन भऽ रहल छै जेकि बीचेमे से 100-100 फीट हमसब लखनदेही खोलामे जाकऽ देखने छी जेकि 100-100 फीट नीचा खनि कऽ हमरा सबके कतेक वहाँ प्रेशर पड़लै, कतेक हमरा सबके सहय पड़ै छै, फिर भी बात सुनै ला तैयार नहि होइ छै ओहिठाम। आओर बीचमे जे खनन भऽ जाइ छै तऽ दुनू जहन पानि अबै छै तऽ दुनू साइडके माटि जे छै ढुङ्गा बालुआ ओसब खदिया जे केने रहै छै, खनन जे केने रहै छै ताहिमे चलि जाइ छै भसि कऽ। ओ जहने भसल तखने नदीके प्रक्रिया जे छै से बड़का भऽ गेल। बड़का भेल तऽ फेर ओकरा साथे जे छै चूरे दहन माने कि वृक्ष जे छै से सब दहन भऽ गेल। दहन भेलाके कारण की भेल, ओ नदी जे छै से बड़का परिवर्तनमे चलि अबैए, बहुत बड़का बाढ़िके परिवर्तनमे चलि अबैए, जेकर क्षतिपूर्ति हमरा अहाँ सब सनक जनता आओर गरीब अभिभावक सब जे छै हुनकर घर दहि जाइ छै, हुनकर हर साल एतेक झेल झेले पड़ै छै, घर दहि जाइ छै, माल जाल डूबि जाइ छै, आदमीके भी क्षतिपूर्ति होइ छै, लेकिन ओ सरकार कानमे तेल धऽ कऽ सुनि कऽ देख कऽ अनसुनी कऽ के चूरे पर्यावरण पर कोइ विचार नहि करि रहल छै। ताहि लेल हमरा सबके ई अनशन अइ आओर हमरा अनशन रहतै। जब तक हमर मांग पूरा नहि करथिन तब तक हमसब हमरा अनशन पर बैठल रहब आओर हमर मांग सुनि देबैके प्रयास करै छी मंत्रीजी सबके।